मामा मामा कथी करै छ तू गेल छलियो हो घरे भौजी से पुछलिए कि मामा कहाँ है तऽ कहै छै हमरा ना है मालूम कतऽ गेली कतऽ गेलै आ कथी तू ई खोदल खादल आम खाइ छा पिलुआ वाला आम खाइ छा बीमारी होइ छै एहि सबसे भूखल के आगू में बीमारी कथी बौआ कुछो ना है दुनू घरे मम्मी खाइला कोई नहीं देलक खाइला कोई नहीं देलक अब की करू 7 दिन से घर से बाहर आछी सब कोई कोई नहीं खियाबे वाला एक दिन फाजिल भऽ गेलै तऽ कहलकै हम नहीं खियाब आब हम की करू का एहि उमरमे भीख मांगे जाओ सेहो नहि भेलै केकरा से मांगू हमरो एगो सम्मानके बात है आब हम की करू बड कमैली दुनू प्राणी पेट काटि काटि के कमैली दिन राति एक कऽ के कमैली कोठा बनेली फूस के घर रहे आँय कोठा बनेली खेत कीनली अब भरि पेट खाय ला नहि छै हमरा नहि होते बीमारी भगवान सब देखे खायदा सुना ना मामा ई सब छोड़ा ना खा आ चला तू हमरा घरे हमरे गाम पर रहिया बुझला ने बौआ आब हमर दुख भगवानो नहि मेटतौ भगवान सुना ना भगवान मेटो चाहे न मेटो भैगना छियो हम मेटबो तोहर दुख चला हमरा भैया बुझला उठा जा बौआ तू जा ओ मामा तोहर दुख हमरा देखल न जाइए बेटा पुतहु न भेलो तऽ की भेलो तोहर बहिन आ भैगना हो न अभी जिंदा तू कथी के टेंशन करी छा हमरे ओये रहिया उठा चला छोड़ा ई सब लाबा धऽ लै छियो हम बाप रे बा ये कते कमजोर भऽ गेल छा तू आय चला 7 दिन से अन्न नहीं खेली देखो तो चला बुढ़बा के 7 दिन से नहि देखै छियै ए कतौ जाब भने 7 दिन अपना सबके खाना कम भऽ गेलै कहीं मरियो नहीं जाए भने मरि जेतै बात नहि बुझै छियै पाइ बचि जायत काम क्रिया करऽमे केनके पाइ लागत से नहि बुझै छियै से ई घर देखू ई है अपन घर ई घर जे देखै छियै ई घर हम बनेने छी हम आ आइ से अहाँ पूरे सम्पत्तिके आ एहि घरके मालिकाइन भेल बात बुझलियै चलू घरे नहि ठहरि जाउ कनिका ठहरि जाउ रे बाहर निकाल बाहर बाहर अभी जा जो बाहर निकाल बाहर आज तोरा दुनू भाई से बात कर रही हुआ आ जल्दी किछु नहि बोलू अहाँके हम सब बात कहि देने छी कतऽ गेले निकाल बहरा देखी के अलिया हाँ हमरा चिन्हले हम छियौ तोहर बाप बाप आ ई हौ तोहर माय My बाव my बा। कथी भेलै ये? कि my my कथी भेल? ये दे ताकू ना कि my के अचानक कथी भऽ गेलै? कथी भेलै? की भेल? की जान गेलै, बेहोश भऽ गेलै। कि my कोन नहीं है? बाबू बियाह कर लेलकै। बाबू बियाह कर लेलकै? ओ बा। My के my ओइ उमेर में बाबू बियाह कर लेलकै ये। हम नहीं मानबो, हम नहीं मानबो। कोई बूढ़ में बियाह करबा? अपने मने नहीं मानबी। आय अपने मने तो बियाह करबा। चलो भागा घर में से, भागा घर में से। अच्छा तोरा नाम पर घर है? घर तोरा नाम पर घर है। अब भी क्या भी तू सबको बाहर निकल। केना निकल जेतै अपने मने बाहर? जन्ना हम निकल गेल रही बाहर, बाहर निकल जाए सब कुछ। नहीं निकलबै, उठो तैयार। सब कोई अब भी हमरा घर से खाली कर। नहीं खाली करबो। हमर घर 5 मिनट में खाली हो बच्चा। कोई ने कहला से नहीं खाली करबो। नहीं करबो। आई जकरा तकरा उठा के ले एबा तकरा रहा देबै। एकरा रहऽ नहीं देबै हम सब। केना रहै छी से देख लै छियै। रह नहीं देबै? नहीं भगा देबै। ठीक है भगा दिए। अहाँ अपना मन में नहीं सोचलियै सेहन काम कऽ के एलियै अहाँ? नहीं नहीं, लोग की कहत, लोग की कहत नाक कटा देलक ई बुढ़वा। नाक कटा देलियै ने? हाँ एकदम सही बात। एकरा लग ने जब तू सब हमरा खाए लागी नहीं देले तब हम बाहर जाके गाछी वृक्ष में जाकर आम बीच बीच के खाए, तहिया तो नाक कान नहीं कटलो। तो बियाह कऽ के चलि एबा तू? नाक कान नहीं कटलो। इसलिए प्रॉपर्टी जमा कैली हम दिन रात एक क क के, पेट काट काट के रात में जाग के 1 बजे 2 बजे हम आ तोर माई सुती सोती नहीं सोती भगा देने। एक दिन के लागी, एक दिन के लागी तू दुनू कोई मिल के हमरा घर से बाहर जाए पर मजबूर कर देलू। आय उम्र में शादी करे पर मजबूर तू सब कैले। हमर इच्छा नहीं रहे ब्याह कर। आई उम्र में ब्याह करू? भूख से जे हम तड़पी, भीख मांग के अगर हम खाती तोरा सबके नाक कान नहीं कटतो है ना? लोग लोग हमरा की कहे, तोरा की कहतो? जकरा एते संपत्ति है तेकर बाप भीख मांग के खाइ छै है ना? शान बढ़तौ शान है ना बेटा? ये दिन देख लागी एहि लागी तोरा सबके पढ़ा लिखा कऽ एते टाके बनेलियौ, नौकरी लगेलियौ, नीक घर देख कऽ अपना दिन से हम दुनू पुतहुआ के लेलियौ। मुदा तू दुनू कोई नमक हराम निकलले, नमक हराम। हम नहीं खाए जहिया हमरा ढोआ नहीं रहे दूध बचा बचा के तोरा दुनू भाई के पियैयौ, नून भात प्याव हम दुनू प्राणी खा। सोच ले आइ तोरा सबके तरुआ बगरुआ जे चीज खाए के मन हो तू सब खाए छियै। आय हमरा देखा देखा के सियाबी छले है भात दालि भेटते एते तरकारी है ना बेटा? आय की ई उम्र है हमर मिरचाई खाए वाला? कभी तू दाल भात मिरचाई दे चले हमरा खाए लगी। हमरा तरकारी खाए के हमरा कुछो खाए के सेहता नहीं रहलक। बाहर निकाल तोरा सबके 5 मिनट के भीतर में हमारी घर खाली कर, नहीं तो हम तुरंत पुलिस के बजाबू। अभी जो गोर लगै छै बाबू, हमरा सबके माफ कर दे। आबै दिन हमरा सबसे बहुत गलती भऽ गेल। कथी माफी मांगै छै तू सब? हमरो से बहुत बड़का गलती भेल बाबूजी, आप माफ कर दियौ। आब एना नहि गलती नहीं होतो, सब खाइ ला देतो। एहि सबके जड़ ई की है? ई ई के भाग ना मान बाजो। आए आए नालायक सब, औरत बात नहीं उठो। औरत के मार पीट के नहीं बल्कि समझा के कहल जाइ छै। माफ कर दियौ। अपन नहीं से कहल जाइ छै। उठा उठा, कथी माफी मंगबा हमरा से? हम तऽ अपने लाचार आदमी छी। बाबूजी हमरो माफ कर दी, हमरो से गलती हो गेल। भेलै भेलै, उठा उठा। अहंकार में आबि के हम नहीं बुझ सकली जे हम कते बड़का गलती करै छी। मामा हाँ। आइडिया तो पूरे काम लागि गेल, पूरा काम लागि गेल मामा। बतावा ई सब। ये लल्लू ये हमारा काज के नहीं है। हम तो बियाह के नाटक केने छलियै। बुझलिही तू सब? नाटक बियाह के नाटक मामा से छली करबेने हम, बुझलो? धन के हमर भगना जे तोरा सबके आ हमरो आइडिया दऽ कऽ नजर खोलि गेल। एकर मतलब ई नाटक छलै, बियाह नहि केने छल? बियाह केना करबै? फेरो फेरो बियाह नहि। सासो के भी भऽ सकै। नहि बाबू, आब एहन गलतिए नहि हेतै। गलती कहियो न होतै बाबू। तें नहि होतै ना? नहि होतै बाबू, आब कहियो। एकदम समझ गेल, हमरा सबके आँखि खुलि गेल। कहियो नहि। आबि जाइ जो, आबि जाइ जो, सब परिवार एक हो। खुशी लागल हमरा, सब कोई एक हो। ला जा मामा के, अब चलू आके पैसा हमरे दे देब हम। नाटक के लिए बुरा पैसा लावा ना। अरे हम दे देब, चलू ना, चलू। भैया सम्हार सम्हार।